जय मिथिला। हम टिंकू झा। एखन हमसब मिथिलामे जे उपनयन उद्योग मरब ठट्ठी जे भऽ रहल अछि ओहिमे हमसब एतऽ पहुँचल छी। हमर सबके छोट भाई सखा मित्रगण नागेंद्र जी के लड़का के आइ छनि, ई छथि नागेंद्र बाबू, हिनके बालक के पुष्कर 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 जी के आइ उद्योग मरब ठट्ठी छै, जाहिमे हमसब मिथिलामे बाँस के मड़बा बनल, तैँ बाँस कट्टीमे आयल छी। की आइ आइ हमर मित्र नागेंद्र जी के लड़का के नाम छनि पुष्कर, हुनकर आइ उद्योग छनि, ताहिमे हमसब आयल छी बाँस काटऽ के लेल। देखियौ, बजियौ ने। देखियौ, थप्पा लगा रहल छै। देखियौ, एहिमे पिठार सिन्दूर, देखियौ, एहिमे सुपारी सेहो छै जे ई बटायत। थप्पा लागि रहल अछि। की तैयारी छै? नहि, पूरा हाँ, पूरा तैयारी छै। देखियौ, सब गोटे एतऽ पूरा टीम जे गाँववासी हकार, मिथिलामे हकार देल जाइ छै, सौभाग्य माय बहिन सब छथि एतऽ उपस्थित। की चाचा जी, भागयके बात छै ने? बजियौ। हाँ यौ, किछु कहै छलियै अहाँ? हाँ, कहलहुँ हेँ जे आइ हमर मित्र नागेंद्र जी लड़का के नाम छनि पुष्कर, हुनकर उद्योग मरब ठट्ठी छनि, ताहिमे हमसब एलहुँ हेँ बसकट्टीमे। हाँ, कहियौ। बसकट्टीमे एलहुँ हेँ, ताहिमे धीरज जीके सेहो साथ एलहुँ हेँ, डॉक्टर घनश्याम झा सेहो छथि, प्रफुल्ल भाई सेहो छथि, शंकर झा सेहो छथि, सब आदमी एलहुँ हेँ एतऽ। रमेश भाई हमर सेहो अइ। हाँ हाँ, बजियौ सब गोटे। की यौ, आउ ने, बजियौ। उद्योग मरब ठट्टीमे आयल छियै, ई तऽ भाग्य। बरुआ के मौसी लोहरा तोरे देबौ रे, निहुच के देबौ रे। ई तऽ हजमा तोरे देबौ कहै छै, अहाँ तऽ कहै छै लोहरा तोरे देबौ रे, ई तऽ गलत बात। बरुआ के मौसी लोहरा तोरे देबौ रे। देखियौ, सब गोटे के आब नया प्रथा चालू भेल अछि मिथिलामे जे उद्योग मरब ठट्टीके दिन गमछा, केओ पाग, केओ डोपटा। देखियौ की हाँ, अहीँके ई सौभाग्य के छै। तऽ पागे डोपटा प्रसिद्ध छै, एहि से स्वागत कयल जाइ छै। जय महादेव। देखियौ, बाँस के शिखर के लेल धीरज जी से संपर्क करू आ राजनिवास के लेल हमरा से संपर्क करू। सब गोटे कन्हा पर लेबै। देखियौ, सब गोटे से आग्रह जे आइ के लोटो लेबै। घनश्याम भाई, लोटो दै छियै यौ? लोटा घर पर। की काका, तऽ गमछा हाथ में रखने छियै? वो राखि देथिन सैंत कऽ पेटी में। वही केला है। हाँ? साहब, गमछा बैठ रहल छथि, तनि एकटा फोटो लियौ। आयो, तऽ अहाँ अपना दोस्त के गमछे नहि दै छियै? हाँ, डॉक्टर साहब। डॉक्टर साहब देलथि। देखियौ, सब गोटे यौ कन्हा पर। हाँ। आयो शंकर बाबू भैया, की बटै छियै? हम सुपारी बांटै छियै। हाँ। हम छियै वार्ड नंबर जफरा पंचायत, बिस्फी प्रखंड के जफरा पंचायत के वार्ड मेंबर। बांस कटा रहल छै, वार्ड मेंबर 4 के हम छियै, हम 4 के छियै। हमरा बौआ के उपनयन भऽ रहल छै, उदय में ठट्टी छै, ताहिमे तन मन धन से हम पूरा समय लागल छियै। आर जे काज छै से हेतै, शुभकामना। तऽ सुपारियो बँटबै? सुपारी है दऽ रहल छियै ने सबके। पहिले भगिनमान के देबनि, तकर बाद देबनि दियाद के। अहूमे भगिनमान तऽ दियौ ने हैया। टुटू मेला कएटा मिलल? 5 गो। हाँ? 5 गो। 5टा में कते दिन? एगो गमछा, एगो गमछो मिलल है। आयो, अहाँके दू दू टा मिलल है, बाप बेटा दुनू के। 2 आदमी ने केलहुँ हैं। देखियौ देखियौ, सब गोटे बड़ुआ के मौसी सब सेहो आयल छथिन। देखियौ, ई गमछा चोरी करै छियै? देखियौ सब- देख लियौन घनश्याम डॉक्टर के, देख लियौन। हाँ। ई दूटा गमछा चोरी केला। देखियौ। किनका सार के? नारायण भैया के सार छै। ओ नारायण भैया। है उम्हर छै। सार के देखियौ, नाम की यौ? लाले लाल भवानी भऽ गेला। नीक लगै छै? केहन लगैया, बजियौ ने। नीक लगै छै। नीक लगै छै। जगो पवित्र के साक्षी बनि रहल छियै। लेकिन ई सुपारी भैया अहाँ मुँह देख कऽ दै छियै? हँ, ई मुँह देख कऽ दै छथिन। नहि नहि, मुँह देख कऽ नहि दै छियनि सब भगिन। पहिले। हँ। सब भगिनमान के दै छियनि। आ डीही नहि भेलै? डीही पहिले बाद में, पहिले भगिनमान। नियम छै जे कोनो काज होइ छै तऽ भगिनमान के पहिले। यौ सुधीर भैया, देख लियौ, आ गमछा लेबऽ कालमे सबके दै छियै आ सुपारी लेबऽ कालमे डीही भगिनमान करै छै। देखियौ, ई हमर सबके टुल्लू काज छै आओर ई गमछा हाथमे रखने छै। बाँस कटा रहल अछि, ढोल टुकनी, माय बहिन सब एहिके साथ। जय मिथिला। दोसर किछु आओर लऽ कऽ अबै छी।